भिनसरसँ कहै छियै जे गे ललिया बेटी माछ बेचिया, से माछ नहि जाइ हइ बेचै लए। अखनी जिन्दा माछ छलै, अखनी 260 रुपैए फटफटके बिका जेतै। आ उएह माछ मरि उरि जेतै तऽ फेर एतेक रेट कम करा देतै जे पैसो मूरोमे हानि होतै। आ बात नहि बुझै हइ। ललिया छै गे। हाँ। की करै छी बेटी? गेली माछ बेचै लए? पहिले मांस भात खाबै, तकरा बाद जेबै ने। तऽ माछ भात खायल भेलौ हन नहि? खा रही, खा रही गे। खा के आ जल्दी, जो बेची आगन, जिन्दा माछ छौ। अरे, कते मिरचाई राख दै छै ई बुढ़िया से नहि जान। गे, तोरा बेरी बेरी कहै छियौ कि मसरी में एते मिरचाई नहीं रखी, मिरचाई नहीं रखी। मिरचाई किया राख दै छी तू? आ, सब बक बक सु केना दुनी मन हो सु। कथी कहै छी बात? कहलियै माछ जिन्दा छलौ, अखन 260 रुपया खट खट के बिका जेतौ। आ से माछ मरि जेतौ तऽ फेर दोबरो रेटमे बिकेतौ। तू जो ने बेसी ग ना। हम जइयै बेचै लए? जो बेची आगन। हमर तबियत खराब यऽ। तबियत ठीक रहै तऽ हम तोरा भरोसे रहिती बैठल कि बेच आयल रहिती? माँ ये, हमर बियाह शादी कहिया होतै से नहीं जान। तोहर बियाह शादीके तऽ हमरा चिन्ता ठीके लगल यऽ। हम अपने खोजै छियै जे कनि नीक घर बर मिल जेतै तऽ बियाह कऽ देबो। आजकल युग जमाना एहन खराब है से देखै छी लड़का मिलै है, घर नहि मिलै है तऽ बर नहि, आ बर मिलै है तऽ घर नहि। से तऽ ठीके कहलही। देखी ने, तोहर वाला चूरू पहिर ले दियो, नीक लागै छै? हँ, बड़ चिकन लगै छौ चूड़ी। चूड़ी कते नीक लगै छौ तोरा। आ जखन सिन्दूर करबी, बियाह कऽ देबौ तऽ आरो अच्छा लगतौ। हाँ माँ गे, जेना भौजी लड़ाई करै छौ तोरा से, तऽ हमहूँ सास से लड़ाई करबै ससुरा में। ओ गन्दा बात। आइ भौजी हमरासँ लड़ै हइ तऽ ओ अपना लए लड़ै, मगर तू नहि साउसके कहियो झगड़ा करीहो। तोरा गारि पड़ै छौ ने भौजी? हमरा गारि दै हइ ताहि लए, ओ अपना लए गारि दै हइ। तऽ आ तू करबी की कहतौ, एकर माय केहन छलै से ताहि दुआरे इहो गारि दै। जेना आइ हम कहै छियै तेना तऽ काल्हि तोरो कहतौ। आ तू जे झगड़ा नहि करबीही, बढ़िआँ जगती रखबही तऽ नाम होतौ। देखी, फन्नाके बेटी देलियै, आयल हन तऽ घरमे अच्छा जगती रहैया। एकर मतलब भेलै कि सास पुतोह में झगड़ा नहीं हुआ के चाही? ना। हाँ। ना, एगो बेटीके लोक घर करे है आ एगो बेटी आबै है। जे बेटी अपन बेटी रहै तकरा बाहर करे है, आ जे दोसरके बेटी लाबै तऽ ओ बेटिए बनिके अपना घर से तऽ ठीके कर रही है भौजी। तऽ दोसरे के बेटी छी, आई घर में कते दान पसार के खाइ छी भैबा कतनी। हमरा माई के कहियो तेल शुरू देल के मांग में कहियो नहीं। ओ नहि केलकै, ओ अपना लए नहि करै छै, मगर तू नहि साउसके ओना करीह। ठीके छै, तऽ हमरा तऽ सब कुछ करे पड़तै की? हाँ। लेकिन बियाहो होतै तब ने। बियाह होतै, खोजै छियै। ठीक छै। धैर्य से रह। ठीके छै। माय गे, मसरी जे बेचे जेबै, हम तऽ कहियो बेचे गेल नहि छियै, तऽ बेचबै तऽ केना रुपैए कहबै? कहबो 280, 90, आ नहि होतौ तऽ 260 रुपैए, 40 रुपैए, 50 रुपैए, जेहन माछ रहल तेहन दाम। मोर मोराइ करतै तऽ उझिरिए के दे देबै। हँ। की? ठीके छै। हम कहियो नहि बेचे गेल छी, ताहि रही से हम बड़ी हमरा गड़बड़ासु। नहि गड़बड़ेतौ। अपने कहो तो जे एक आधा किलो लेतो तऽ 130 रुपैआके होतौ आधा। 130 रुपया? हँ, आधा। ठीके छै, जाइ छियौ। 1 किलो लेतो तऽ 260 रुपैआके हेतौ, नहि गड़बड़। आ 280 रुपया ओकर बाद रखै छी। बाबा कहै है, मगर देखो जे 260 रुपैआ एखनी चलै है। ठीके छै। तऽ तू घरे नहि बसल, मोन खराब छौ, तऽ हम जाइ छी माछ बेचे आ तू चलि जो। हँ, आ दुकान में से दवाई, दुकान में से दवाई लेके चलि आ। हँ, हम दवाइ लऽ ना जइबे कर, जो। जाइ छी। ओ तऽ ना एकटा हमरा माय छी, किछो भऽ जेतै तऽ हम ससुरा जेबै तऽ केकर गर्दन धऽ के कनबी गे? आँ? आब की करबो हन? हम कोनो अखन जिन्दे छियै कि कोनो कतौ कोनो मरि गेलियै? जीते छियै ने। तऽ नीक रहबै तब ने। जो दवाइ लेके आ, हम जाइ छी माछ बेचबै। ठीक छौ, हम दवाइ लऽ जाइ छी। ठीक छै, जो। जाइ छी, सब माछ बेच लेबै। माँ कहलकै ये कि 280 रुपया कहिए, 201, 260 में बेच दिए। हम 270 से हीरे वाला लै छियै। 10 रुपया 1 किलो पर हम अपना जेबीमे रखबै आ साँझमे 20 22 गो सिंघाड़ा कीन के आ खूब मुँहेमे खबै सुतुर सुतुर। जाइ छी। रे रामा, माछ रे रामा, नैनी, पतरी, भातरी, जा कथी सब रहे। माछ लेबो काका? माछ लेबो? बनायल माछ। रहै छै आ ई बनायल मछली से कोइ नहि रहै छै। अच्छा आब समझमे आ गेलै कथी रहलै विकास से मछली। हम रुक रुक आब बिकाय रखते अपनो मन। हे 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 बहुत पोता कुत्ता रे कथी ना बिकाय से हम खुश कर। हम शौक सिंगार नीक जकाँ नहि खेलै छियै ने ताहि दुआरे शौक सिंगार करेबै ने हमरा देख के केना बजै छै जेना हम करोड़नो छी। खूब शौक सिंगार करबै अपने मने हम मछली बिका कते नीक जकाँ तर लेने छी बेच लेबै अच्छा से मेकअप सेकअप करै छी तकरा बाद जे छै ने अपने मछली बिकाय रहल। आहा आरो तोरूमे कोनो तंका लगबै छी हम बेसी लगा लै छी कतऽ सुन्दर लागै छै। अहिना कंगी सब हम झड़ा फिरे जाइ छी तऽ रेखे जाइ छी झड़ा फिरैत रहै छी पाउडर लगबैत रहै छी बड़ा सुन्दर लागै छै। आब मछली बिका जात। अरे तोरूमे आब हमर मछली धाँइ धाँइ बिका जात। ओ पता मछली तरल छी तै लए सुगन्ध आबै छै की देबे वाला नहि छियै बिराइ धोतिया खा गेल हमर माछ कच्चा वाला कते होतै ओकरा दऽ देबै माछ लेला माछ हमर दबा माछ लेला नहि दै छै माछ रे रो माछ माछ रे रो। दुनिया में सब सुधर जैते लेकिन ई बोतली नहीं सुधरते। कथी करियोगे भैया कतनी भगला के हमरा भैया कतनी कहलत हम ससारिए ना बा हम अखनी मछली बेचै छै मछली मछली बेचै छै मछली। हां मछली कहै छै कि मछली कहै छै ओए माछ कही मछली कही जे कही से कही आरो कह देबे कैसे माछ कहबै त ने लोक बुझत। अहाँ मछली मछली जे कहै छियै से लोक केना बुझत से कहू। देखी ने कते सुन्दर ले लेबे कैसू कथी माछ देखिए एते सुन्दर या फराव करे छियै मुरु ई मुरुसी ई ओकर पशु सी देखिए कते सुन्दर मछली छै। अरे बा ऐ दिल से लली। हर हर पानि खसतो। हर हर वाली। हां लोक कचका माछ बेचै छै कि फ्राई केलहा बेचै छै? हां बाप में तोहर जे कचका माछ बेचै छलै तऽ ओ तऽ ठीके छलै लेकिन ई जे रे फ्राई माछ रे रे माछ रे रे। फ्राई केलहा जे तू बेचै छौ हाँ। हैं? कि हम बतबै बाजू। बुझाइ छै एकर माय निरहै लए रखने रहै ई सब माछ बेचै छै, माछ बेचै छै। बात ओहन छी माँ कहलकै कचके माछ बेचेला तऽ ओ माछ पानी में जे एना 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 करै छलै ने तऽ बिरैया के देखऽ नहीं गेली भैया कतनी के फट से ओकरा खा गेली। गोर लगै छै काका गो। अरे बाप रे बाप गाँव के फट से एको खा मरदबा गेल। के नहीं छोड़ै छै ओ गोर लगै छै। ओ जिंदा वाला मछली खा गेलै ने तऽ कहली इहे वाला बचल छलै तऽ बेच दै छी रे ने। फेर तोरा आइ माय मारतौ बान्हि कऽ बुझलो कि नहीं दिमाग जे खराब छै। खाय वाला मछली लऽ कऽ तू गाँवे गाँव टोले टोले जे बेचै छौ से केना? इहो तऽ खाइ वाला कच्चा मछली किनै छी तऽ ओकरा बना के खाइ छी कि नहि खाइ छी? ई बनायल छै रेडीमेड। हम परोरो गैस में छियै परोरो गैस में। अरे परोरो गैस में छै परोरो गैस में किया करैला गैस में किया नहि छै? पढ़े लिख देने छै तऽ इंग्लिश की जाने गेल? इंग्लिश नहीं तो तो बेसी पढ़ल लिखल छ बेसी पढ़ल लिखल हो बार you आप कौन है बाजो तो। हो बार you हमरा थोड़ी पढ़ावे हो बार you जा तू पढ़ेगा बेचेगा। एना कही ने तीस मारे छौ हम परोरो गैस में छी तै दुआरे। ए भागो आओ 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 कतना सुंदर गाड़ी सब जा रहा है देखो तो। तोरा बियाह में मछली बनल था देखी ने कतना सुंदर गाड़ी सजल छै। हम दबा देखू ने मछली बेचै छियै माछ दे दो माछ माछ दे दो। कनिया बनले छियै कनिया बनले छी हाँ कते रहो और तोरू में ई तऽ सौरा छी गोरका गोरका कते सुंदर लागै छै। हमर से बियाह करबी? हाँ जो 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 बाप बियाह में तऽ अरे तोरू में कते सुंदर छै माछ रे मामा। समय हम भाग जाब घर छोड़ के, हमरा घर तऽ हियाँ पर है। तऽ मछली ने बेलिया। हाँ। ये पैसा न रहै छै तऽ मुर्गा मछली कथी खेबी? बिहान दे दो घर पर, ए। हियाँ पर है, घर लग भाग जाब। आइ के जतरे कबाब हो गेलै हमर। जा, अरे दे बाबा दे, बा। लाउ ना, लाउ ना। एते में कम से कम पाउडर एसरो से बेकार छै। हे हे दियो को दे ना। देख रे ए, कैसे सुबुरिया। बुरसुर खा ले तऽ ढोल। बूढ़ सूढ़ के चाऊ में काता कर जैसे नहीं नहीं नहीं, हम खा ले छी, लाउ ना। ना ना ना। नहीं देबै। आई हम माई तऽ मारबे करते। जाओ। आ तऽ जेबे ने तऽ कदी मुंह देखबी गे धसिया। आय, मुदा बहुते मुँह पाउडर देखू। लगल है। हमरा तऽ उज्जर पाउडर है। पाउडरो खत्म भऽ गेलै, रगाबैत रगाबैत आ मसरियो नहि बिकरे। अरे तोरू में आब की करे, जाइ छी घरे। ई कते सुन्दर झुरगर झुरगर तरले छलियै मसरी। आ बाबा बा आ मतिया से सीत के सेहो लायल छियै। ई एक बेर सराय बारतै आ धैमे धधरा उठऽ लगतै, लेकिन कोनो नहि नहि रहल छै। जाइ छी घरे, कभी नहि भी करू की करियौ जाइ छी। बाप रे बा, एते ठंडा लगैया, ओते ओढ़ना ओढ़ै छी, धूपमे भरि दिन बैठल रहै छी, तैयो जाड़ नहि जाइया। आ ललिया जे गेलै माछ बेचै लए, ओहो ललिया नहि एखन लए आयल हन। आयत तब ने कनि पानियो दीत, कनि खा। हाँ हाँ, एत कतऽसँ दीदी? आँय, एगो बात कहथिन, एते दिन तऽ दुनू प्राणी कचका माछ बेचै छलखिन, ई नया वेराइटी कहियासँ निकालि देलखिन हन जे तरलाहा बेचै छथिन? जा, हम तऽ देलियै छलै कचका माछ जिन्दा। दैबा रे दैबा, हिनकरा बेटीके देखलियनि हेते के मुँहमे पाउडर ओसि कऽ आ अथी करि कऽ सौंसे मुँह बजरंग बली बनि कऽ आ तब ओहि तरलाहा माछ लऽ कऽ ओहि गमलामे आ ओहि रोड पर एकदमसँ माछ लेबऽ माछ, माछ लेबऽ माछ करै छलै। आ उएह लए नीक बात कहलियै तऽ हमरा कहै छै तोरा तऽ देह जरै छौ, तोरा तऽ देह जरै छौ। हम तऽ मुँहे नहि लगैली। आँय, लोलही छियै, कनि लटपटा है, ओकरा ओते नहि कहलियनि छै। दीदी जे लोलही बोलहीके कते दिन माथा पर चढ़ा कऽ रखथिन, किया नहि कतहु कऽ दै छथिन केहनो खोजि कऽ? वएह दुआरे नहि खोजै छियै, नहि तऽ अपना भरिसक तऽ खोजै छियै घर। घर नीक मिलै है तऽ बर नसेबाज मिलै है, आ बर जतऽ मिलै है तहाँ ओकरा खड़ा होइके जगहो नहि छै घर। एगो बात कहियनि दीदी, हम तऽ डरे नहि बाजै छियनि कि जे हुनकरा बुरा लागि जैतनि। कोइ नीक लड़का हेतनि से तऽ बियाह करतनि नहि, किएकि आइ काल्हि फैशन भऽ गेलै, हर लड़का ताकै छै जे हमरा किछु मिलए नहि मिलए लेकिन लड़की हमर फ्रेश मिलए। हाँ हाँ। आँय, हाँ, तऽ जेहने छनि तेहने खोजि कऽ कऽ देथिन। अगर बुरा नहि मानथिन तऽ एगो बात हम कहै छियनि हुनका, एगो हमरो लड़चुबा पितीके बेटा से हिनकरे बेटी जकाँ छै, खाली कनिए लेरे चुएत रहै छै आओर किछो नहि, जमीन जथामे कमी नहि छै, पैसो कमाइ छै बढ़िआँ। अगर ई कहथिन तऽ हम बातचीत चलेबै, दुनूके करा देथिन बियाह। वाह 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 भाई ये की भेल गे? गाँववाली के कुत्ता करिया काने से मोच मारा पता कैसा मछली खा गेलै। जा, की कहली? हाँ खा गेलै मछली। आइ गे, हम तऽ सुनलियै हन कि जे तू पाउडर आराम से लेलियै ना तरलाहा मछली आयल छलै बेचारा, तोरा देल छलै जिन्दा मछली कि तोरा देने छलै तरल मछली? जिंदा मछली तऽ पहिले बिरार बिराई पतक के खा गेलै, आ ई तरलका बेचे गेल छलियै ने तऽ गाँववाली के कुत्ता करिया का मोच मारा कोई साँख मारा खगेत रहियै ने तऽ हम गिर गेलियै धाय पतका, तकरा बाद सब मछली खा गेल। बाप रे बाप रे बाप। या कांटा एक तो छोड़ रहे वो अपना मुंह में से खसा आ। तू कांटा एन कि तू कठौती में देने छी जूठा? जे दीदी मुर्चा अपने बिजनेस चलेथिन नहि तऽ पता चलतनि लेली एक दिन सब चीज बुरा कऽ बैठ तू कथी करे आयल छी यहाँ के? कथी? कथी करे आयल छी तू? भाग हमरा अंगना से, भाग भाग। हे देख, एना ही बताबे लगै गेल छलियौ। एना नहि बजै है गे, तू किया एना बजै छी? बैठ कनिया, बैठ। नहि बैठल जाइ छै, गेलियै गहूँम पतक डीलरबा लगन, बुझलखिन कोटा आयल छै, कहलियै कि जे चाउर खतम भऽ गेलै, ओ अपन उठा लेबै तऽ चलतै भाग। आ से ई गहूँम पता कहतै कि औंठे नहि काज करै छै, औंठे नहि काज करै छै। ई लऽ के तू घर जो, हम आबै छी। तू तऽ बुझै छियौ लोलही छी, हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै जे तोरा केना जिंदगी बीततौ से। एहि अब लऽ के- खा गेलै बिराई कोई हाँ, कुत्ता तऽ पता लऽ के के जो घर। कनिया। हाँ दीदी। कहल हो कोन लड़का दऽ? ओहे हमरा पितीके बेटा छै, कुछ लेबो देबो नहि करतै। लड़का। हम कहलियै तऽ कनि लोलही है तऽ रखतै। ए हमर पितिया एते मानतै देवता पितर नहि तऽ एके गो लऽ दऽ कऽ बेटे छै, बुझलियै? ओहो माँगल चाँगलके बेटा छै, लेकिन हे लड़चुबा भऽ गेलै तऽ कहलकै दाइ कनि हमर पुतोहु सुन्दर होइके चाही, तऽ बेटीके तऽ रूपमे कमिए नहि हाँ, छै। रूप तऽ एगो है। बताहिए ए नहि। लोलही। दोसरे के बेटी के बियाह करो, अपना बेटी ला से तऽ उसरी दी भऽ गेल। आइ भोसरी बिटिया एहिना मरि जाबै। अहाँ के से खोजै छी। तोरे से खोजै हमरा? छी। हाँ। हमर एगो भाय छै लेरचुबा, बुझलियै? खाली केनिये बसै बाटे लेरचुएत रहै छै, बजै छै तऽ कोनो बात नहि छै। रेर चुए छै तऽ रात तऽ हमरो केहुनी माय रेर चुए छै ना माय गे? हाँ हाँ, एकरो केहुनी लटक रही। हाँ, तऽ कोनो बात नहि छै। दुनू के दीदी जोड़ी एकदम से मस्त है। अगर ई कहथिन तऽ हम बात भौजी हाँ, बात चलाबऽ ने करबै। ये तऽ बुझथिन अपनी लगन में बेटी के बियाह भऽ गेल। हाँ। हमरा से भेज जेतै मोचवला छी ने। हँ, से छै मोछ, लेकिन छिलायल छै कनि। बाप रे बाप, माय, आब हमरा बियाह भऽ जेतै, से भेज जेतै हमरा। से एखन अपन आब बाबा वएह ने कहै छै, बुद्धि रहितै तऽ हमरा ई बात कहितै। नहि, की करथिन देख। हमरा ऊपर से बनि कऽ सबके आबै छै, कोइ पड़ल अइ धरती पर नहि रहै छै। पहिले हमरा बुझल रहती ने कि हमरा बियाह के बात करे जाइ छी भौजी हमरा मायरक, तऽ हम तोरा चरण मसीह दे दे रहे बिराई अथी कुत्ता पता के खा गेलै। अच्छा, कोइ बात नहि, मम्मी अपने से काल्हि से बेच। आ बाजू। हाँ। एतने ने कुत्ता ने हमरा करेजा में हबक्का लगावे ला रहल, एक बेर मारलिए तऽ कही करते भागि गेलै। ना, कुत्ता के लात मारबी तऽ कुत्ता गोर में धऽ लेतौ। ठीक छै दीदी, हम जाइ छियै। हाँ, जा कनिया, कनि बात हमरा चलेलियै। से के कहिए भौजी काजू कुसमुस खाय ला। हाँ, हमरे रेखा मोत रहती, मोसवा रहता ने हमरा माय के जमाय। चल ने माय, उ रस बसल छै, ओकरा की करिए? बैगन फाड़ के दऽ दियौ। अच्छा, ठीक छै, तऽ बैगने फाड़ि के दऽ देबै। चल। कहिया माय के बैगन? आब हमर बियाह भऽ जेतौ, हम ससुराल बसऽ लगबौ। बाप रे, तऽ ओतै मछली बेचबै खूब की? ओतऽ मछली बेचे, घर से नहि निकलबी कनिया, रहबी कि मछली जेबी बेचे? चल, आइ हम बहुते खुश छियै। चल ने। हाँ, आब हमरा सएह भेटतै। राम नाम, राम नाम।